सबगोटेके नमस्कार करै छी। आब अहाँके से मधुश्रावणी आबि रहल अछि, तऽ मधुश्रावणीमे जहन पूजा पहिल दिन शुरू होइए तऽ पूजासँ पहिले आ कथासँ पहिले ई बिन्नी 5 गो होइए, तऽ 5 गो पहिले लोक मानि लिअ सुनै छथिन। तऽ ई 3 बेर अहाँके 5 गो बिन्नी अछि, 3 बेर ई सुनबाके रहै छै। तऽ बिन्नी कहि रहल छी पहिले। जहियासँ भेल मन मन नाहरि बिसरैत खसलै सन भण्डारैत कानैत गौरा फोरे डारि हे डारि बिसरि राखू नारि आबि तू लेली पाँचो बहिनी सकल शरीर घामि गेल बिन्नी बिन्नी हे विश्वकर्मा देलनि देवदूतलके देखऽ देलनि शामिल बारि हरे परेखी बिन परेखी बिन्नी गुण अथी कहब विषेकी आँतर आँतर लागल मोती मुक्ता गाछ पाटके थोपी चारि कंचन चारि शामिल बरना से देख माई हे आदित्य भूलना से देख माई हे मालिन भूलना डारी लागी गरुड़ के बाला सोने बानू बान करोड़ा रूपे बानू गजमोती माला जे बिनै तीन बिनै सारी घा गुही पलटा दे नारी अनरा पावे नैन संयुक्ता कोरिया पावे निर्मल काया बाँझी नारी पावे पुता जे बिनै तीन सुनै मन लागी तकरा वंश नहि होय विष दोष तकर पुरुष चले 6 कोस जँ एहि बिन्नीक लागे बसात विष दोष नहि आबे पास। ई पहिल बिन्नी भऽ गेल। आब दोसर कहि रहल छी। गोसाउनी दाइ बड़ी सोहाग बड़ी सुन्दर आधा सौन जगत गोसाउन मध्य राजाक बेटी जुगे कुमारक बहिन मधु मधु महानाग श्री नाग नाग श्री दाइके 5 पुत्र कोखिधर नाहर पातर बरसी बियाही मद्र मानिका धरहर डारी गोसाउनी सन भाग लीली सन सोहाग सुनहर के होइन। आब तेसर ई बिन्नी अछि। गोसाउनी दाइके 1 ढक छियनि पूर्वा पछबा बसात छियनि कोखिलाक साथ छियनि भमराक लात छियनि मेघडम्बर सन छाती छियनि मुक्ता सन पाँती छियनि। ई भऽ गेल अहाँके से तेसर बिन्नी। आब चारिम कहि रहल छी। बिन्नी बुनल झाड़ कोन बिन्नी उठल पहिल कोन बिन्नी बुनल झाड़ कोन बिन्नी उठल दोसर कोन बिन्नी बुनल झाड़ कोन बिन्नी उठल तेसर कोन बिन्नी बुनल झाड़ कोन बिन्नी उठल चारिम कोन बिन्नी बुनल झाड़ कोन बिन्नी उठल पाँचम कोन चारू कोना रूना टूना भेल सम्पूर्ण गौरा दाइके पाँचो बेटिया भल भाइ शंकर हमी जियाओल गौरा दाइके बेटिया। ई चारिम भऽ गेल। आब ई पाँचम अछि। जहिया दीप दीपहारा जागत भारा मोती मानिक भरत भारा नाग बढ़त नागिन बढ़त 5 बहिन विषहारा बढ़त बाल बसंत भैया बढ़त डाढ़ी खोडी मौसी बढ़त आशा बीरी बारी पीसी बढ़त बासुकी राजा नाग बढ़त खोना मोना मामा बढ़त राही शब्द लै सुती कंसा शब्द ले उठी होइत प्रात सोना कटोरामे दूध भात खाय साँझ सूती प्रात उठी पटोर पहिरी चकोर ओढ़ी ब्राह्मणक देल कोदार विष्णुक छाँछल बाट भाग भाग रे कीड़ा मकोड़ा अही बाटे होता ईश्वर महादेव पड़ल गरुड़ के आस्तिक आस्तिक आस्तिक। ई अहाँ 3 बेर से पढ़ि लेब। ई जे जेनाकि कहलहुँ हेँ जे ई दीप दीपहारावला ई अहाँके लास्टमे से 1 बेर पढ़ि कऽ से दीप मिझा देबै। लास्टमे 2 बेर पढ़ि लेब। आ 5 गो बिन्नी कहि देलहुँ। आ पहिल दिनके कथा जे शुरू हैत से कहि रहल छी कथा। एक दिन एक बूढ़ी स्नान हेतु घाट पर गेल रहैत। घाटमे चिकनीक पात पर 5 गो किछु लहलहाइत छल। ओ जीव बूढ़ीके देखि बजली, हे बूढ़ी, अहाँ गाँव जाकऽ लोक सबके सूचित करियौन जे आइ मोना पंचमी अछि। लोक 5 झाक चिकनीक माटि आनि घर आँगन पवित्रसँ नीपि कऽ तेल कूड़ लगाय स्नान कऽ आँगनमे चिकनीक माटिक 5टा थुम्हा बनाबथि। ताहिमे सिन्दूर पिठार लगा कऽ ऊपरसँ दूभि साठि देथिन। नव बासनमे खीर घोरजाउर रान विषहाराक पूजा कऽ हुनका दूध लाबा चढ़ाबथि या खीर घोरजाउर उसरगथि। चौआ नेबो आमक पखुआ आम तौल दारिम नीमक पात नेरहा कुश या दारिमक पात आदि चढ़ाबथि। ई सब केलाक बाद आइ सब केओ तीत कोत खाय खाय खीर घोरजाउर खाथि। घरक दुआरिक दुनू भाग गोबरसँ फेँच कारणे नागक चित्र बनाय ओकर मुँहमे दही या दूभि लगा देथिन। जे केओ एहि तरहे पाबनि करती तिनका सब प्रकारक कल्याण हेतनि या जे एना नहि करती तिनका हानि हेतनि। बूढ़ी नहा कऽ आङन एली। गाममे सबके कहलखिन। गामक लोक किछु लोक ई पाबनि नहि केलक या किछु लोक एकरा झूठ फूसि कहि अनठाइ देलक, पाबनि नहि केलक। जे सब पाबनि केलनि से सब ठीक रहल आ जे नहि केलक से सब रातिएमे मरि गेल। गाँवमे हाहाकार मचि गेल। हारि कऽ लोक सब फेर बूढ़ीके ओतऽ एली या पुछलखिन जे आब कोन उपायसँ मुइला लोक सब जीवित होयत। बूढ़ीके किछु नहि फुरेलनि तऽ फेर दौड़ल घाटक किनारे गेली तऽ ओतऽ चिकनीक पात पर पाँचो जीव ओहिना लहलहाइत छल। ओ पाँचो बहिन बिसहारा छली। बूढ़ी हुनका प्रणाम कय गामक सब बात सुनेलनि। पुछलनि जे मुइलहा लोक सबके पूर्ण जियबाक कोन उपाय कयल जाय। बिसहारा कहलनि जे पहिने तऽ हमरा अनुसारे ओ सब पाबनि नहि केलक तैं सब मरि गेल। आब एके उपाय अछि, गाममे जे ककरो कड़ाहीमे खीर घोरजाउर लागल हेतैक तऽ ओकरा धो कऽ मुइला लोकके सबके चटा देबैक। इहो बुझा देबैक जे अगिला पंचमीके नाग पंचमी होयत, ओहि दिन सब नियम पूर्वक पाबनि करय तखन कल्याण हेतैक। बूढ़ी गाममे घरे घर कड़ाहीमे लागल खीर घोरजाउर ताकि मुइला सबके चटा देलनि। तखन पूर्ण ओ सब जीवि गेला। आब ओहो सब प्रसन्न भए बिसहाराक बुझाओल अनुसार पाबनि करऽ लगली या आनन्दसँ रहऽ लागल। मुइलहा लोक सब पूर्ण जीवि उठल आ नाग पंचमी दिन पाबनि केलक से मरलाहा कहलक। बिसहाराक आब जन्म हेतनि। एक दिन महादेव गौरीक संग सरोवरमे जल क्रीड़ा करैत छलाह। संजोगवश हुनका द्रव्य खलन भए गेल। महादेव ओकरा एक पुरनिक पात पर राखि देलनि। ओहिसँ बिसहाराक जन्म भेल। महादेवके एहि पाँचो बहिनिक पर ममता होबऽ लगलनि। ममता स्वाभाविक छल। ओ नित ओहि सरोवरमे स्नान लेल जाथि या बड़ी बड़ी काल तक ओहि साँपक पोआ संग खेलाथि। गौरीके संदेह होबऽ लगलनि जे महादेव एतेक एतेक काल कतऽ पोखरिमे की करैत छथि। एक दिन ओ महादेवक पाछू पाछू गेली तऽ देखलनि जे महादेव पोआ सबके संग खेलाइत छथि। ई देखि गौरी तमसाइ गेली। ओ पोआके पैरसँ पीच पीच कऽ फेकऽ लगली। महादेव मना केलखिन जे ई सब मारबाक पात्र नहि थिक, ई सब अहाँक बेटी थिक, ई सब अनेको कष्ट दूर करत या कहियो अहूँके उपकार करत। मृत भुवनमे साओन मासमे एकरा सभक पूजा होयत। इएह पाँचो बहिनिक पूजा करत तकरा साँपक डर नहि रहतैक। ओ धन धनसँ पूर्ण होयत या ओकरा सब तरहे कल्याण हेतैक। हम एहि पाँचो बहिनिक नाम रखने छी जाया, बिसरि, शामिल, बार, देव या दोतल। ई अहाँके भऽ गेल। एते दिन पहिलके दिनका कथा ई एतेक अछि।